अच्छा बौआ, सैलरी कतेक भेटै छौ तोरा? सैलरी सैलरी तऽ हमर 1.5 लाख अछि, लेकिन काटि खुटि कऽ 8000 रुपया हमरा इन हैंड भेट जाइए। 1.5 लाख सैलरी में सँ मात्र 8000 इन हैंड भेटै छ, से किया हौ? आ पी एफ ती एफ सब, बहुत तरहक बेनिफिट सब ऐड छै ने एहिमे, से सब काटि खुटि कऽ जे छै से 8000 रुपया अकाउंट मे हर महीना हमरा 1.5 लाख मे सँ आबि जाइए। ओना कोन कंपनी में छहक? हम तऽ बेल्ट बनबै वाला सरकारी कंपनी मे काज करै छी ने, सरकारी कंपनी छै। वाह, की बात छै भाई, की बात छै! सरकारी नौकरी, ओहो बेल्ट वाला कंपनी में, वाह वाह! हमर पिताश्री श्री सिद्धू मूसेवाला के सपना छलनि कि बचिया के बियाह कोनो सरकारी नौकरी वाला लड़का से होय। काश, काश बाबूजी आइ जिंदा रहितथिन, ई खुशी बर्दाश्त नहि कऽ पबितथिन आ फेर से उड़ैर, I mean, मरि जैतथिन। अहाँ सब तऽ नसीब वाला छी जे अहाँ सबके करिया एहन सरकारी दमाद हाथ लगल है, नहि तऽ आइ काल्हि सरकारी नौकरी वाला लड़का सब भेटतो छै कतौ? बात तऽ सही कहि रहल छी अहाँ। वएह दुआरे तऽ 10 लाख रुपया दहेज मांगने रही। मंजूर अछि हमरा, हम तैयार छी। ओना बौआ, बेल्ट वाला कंपनी में कोन पोजीशन पर छहक? हम तऽ खाइ पर छी, खाइ के पोजीशन पर। खाइ के पोजीशन पर छै? धौ, ई सब छोड़ू ने यार, सरकारी नौकरी छै ने, भऽ गेलै। हे, हम कहै छी, हिनका सबके कहै में लाज होइ छनि। हाँ हाँ, कह कह, तो ही कह। ई सब नहि कह चाहै छथिन तऽ तो ही कह। एक्चुअली कंपनी के नाम छै कश्मीरी बेल्ट। सेना के लेल बेल्ट बनबै छै ई कंपनी। पहिरै लेल? अरे नहीं भाई, मारै लेल। मतलब? सेना सब जेल में वह बेल्ट से आतंकवादी सबके मारै छै, तऽ मारै से पहिने करिया के पीठ पर टेस्ट कयल जाइ छै जे बेल्ट कतेक मजबूत छै। रह बाय। बेल्ट में दरार एलै तऽ बेल्ट के छटा कऽ रिजेक्ट माल में चलि जाइ छै, और अगर करिया के पीठ पर दरार एलै तऽ बेल्ट के सप्लाई कऽ देल जाइ छै सेना के, यानी बेल्ट सही छै। एकर पीठ पर बेल्ट के टेस्टिंग होइ छै कि कोन बेल्ट टिकाउ छै आ कोन बेल्ट कमजोर? हाँ तऽ और की! कहियौ ना टी शर्ट के ऊपर करत, तहन पता चलत सबटा बात। पूरा पीठ पर लाल भऽ गेल छै। हाँ रो करिया। हाँ, तऽ की भऽ गेलै? नौकरी तऽ सरकारी छै ने याओ, सरकारी नौकरी छै से देखियौ ने भाई। ऊपरसँ पूरा दवाई दारू आ पूरा हॉस्पिटल के खर्चा सरकारे के तरफ से भेटै छै ने। एतेक फैसिलिटी ककरो भेटै छै? है, तऽ पीठ तोड़वा के फैसिलिटी लेलकै, तऽ ई कोन तरहक फैसिलिटी भेलै? अरे नहि नहि, एहन बात नहि छै। मलहम तलहम से लऽ कऽ दर्द मारक दवाई सब, सब सरकार के तरफ से टाइम टाइम हमरा टाइम टू टाइम भेटैत रहैया जे छै से, एहन कोनो बात नहि छै। धाउ, छोड़ू ना यार, सरकारी नौकरी छै ना, भऽ गेलै बस। अच्छा करिया बाबू, पढ़ल लिखल कतेक छहक तू, से कह। देखियौ, सातमा क्लास तक तऽ पास कऽ लेने छी हम, हाँ। कनी मनी और पढ़ि लेता तऽ नीक पद पर सरकारी नौकरी लागि जैता तोरा। अरे की कहू, सतमा क्लास के बाद एकरा फेसबुक के तेहन लत लागि गेलै कि सब बर्बाद भऽ गेलै। अच्छा। फेर एकरा लऽ गेलहुँ एगो बाबाजी लग आ पुछलियनि कि फेसबुक के लत एकर केना छूटतै, तऽ बाबाजी कहला, पहिले हमर फेसबुक इंस्टा में फॉलो करू आ हमर यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, फेर बतबै छी। राव भाई, खैर कोनो बात नहि, हमरा लड़का पसंद अछि। सरकारी नौकरी छै ना, वएह काफी छै हमरा परिवारक लेल। हमर परिवार में सरकारी नौकरी वाला लड़का चाही भाई, बस। हमर खानदान में आइ तक ककरो सरकारी नौकरी नहि भेल छलैया। बिहार में एखनो सरकारिये नौकरी के महत्व छै यार। बौआ करिया, पीठ ठीक छ ने? एखन कोनो दिक्कत नहि ने छ? अरे नहि नहि, बिल्कुल ठीक छै यार। बियाह के लेल तऽ पीठ की डाढ़ो तोड़बा सकै छी हम। बियाह भऽ जाय एक बेर खाली, बस ओकर बाद एक महीना तक घर से नहीं निकलबै सार के। के? अरे एकर कहे के मतलब छै जे पीठ के मालिश करेतै एक महीना तक। अच्छा अच्छा, तऽ दहेज केना की रहत जे छै से 5 लाख हम कहने रही, तऽ केना की दहेज लेबै? देखियौ, अहाँके अपन घर अछि, हम दहेज की लेब, बस आशीर्वाद के रूप में 10 लाख टका दऽ देबै, और की। हमरा मंजूर अछि, रिश्ता मंजूर अछि हमरा, आ संगे संगे 10 लाख दहेज सेहो दै लेल हम तैयार छी। हमरा दहेज में 56 इंच के एलईडी टीवी चाही, भेट सकैया से कहू? 56 इंच के एलईडी टीवी चाही। लेकिन 56 इंच? 56 इंच किया? मोदी साहब, अरे की कहू, देखियौ मोदी साहब के हम फैन छियै, तऽ जहन जहन ओ भाषण दै छथिन ने तऽ हुनकर पूरा छाती नहि देखाइत रहैया यार, कनि कटि जाइ छै दुनू साइडसँ। हमर टीवी में एक्चुअली कनि दुनू साइडसँ कटि जाइ छै, बुझलियै? ताहि दुआरे जे छै से 56 इंच के टीवी चाही जे पूरा छातीसँ लऽ कऽ मुँह तक हुनकर देखाय। चलबियौ तऽ ई टीवी, देखियै केहन देखाइ छै। नहि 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 नहि, टीवी नहि चलाउ यार। दू चारि गो घटक हमर टीवी देख कऽ सेहो वापस चलि गेलै यार। ई टीवी पनौती छै यार, नहि चलाउ। रे रे सार करिकबा, मतलब तू अगर टीवी नहीं ऑन करबिही तऽ टीवी नहीं ऑन चलते? नहीं, आर्टिफिशियल इंटेलिजेंस के जमाना छै, आब टीवी अपने मुने चलै छै, आब तोहर के परमिशन के आ रिमोट के जरूरत नहीं छै टीवी के। ब्रेकिंग न्यूज, 56 इंच वाला मोदी सरकार के अभूतपूर्व फैसला। आब सेना के लेल बेल्ट बनबै वाला कंपनी जे छलै कश्मीर बेल्ट, ओकर समस्त कर्मचारी के आब बंदूक बनबै वाला फैक्ट्री में ट्रांसफर कऽ देल गेलै ये। रौ बॉय, हमर सबके ट्रांसफर बंदूक के कंपनी में? रौ बॉय, ई तऽ बढ़िया बात छै ने यार। पहिने बेल्ट वाला कंपनी में कर्मचारी सब पर, कर्मचारी सबके पीठ पर मारि मारि कऽ बेल्ट के टेस्टिंग कयल जाइ छलैया कि बेल्ट मजबूत छै या कमजोर। लेकिन आब जखन से ट्रांसफर भेलैया बंदूक के कंपनी में, आब वएह कर्मचारी सबके गोली मारि मारि कऽ चेक कयल जेतै कि गोली के जे छै से बंदूक के रेंज कते छै। तऽ वएह पर जे छै से कर्मचारी सबके की कहब छै और कते एक्साइटमेंट छै देश के लेल जान दै में, वएह बात करबै हम कर्मचारी सबसँ। तऽ चलू, चलै छी, बात करै छी किछु कर्मचारी सबसँ। रौ बॉय, रह दियौ, हम अपन बेटी के बियाह नहि करब, ई तऽ गोली खा कऽ मरे वाला अछि यार। अरे नहि नहि, छिप जेबै यार, छिप जेबै, छिप जेबै यार, गोली सबसँ छिप जेबै हमसब। कतेक बेर छिपबिही रे? कतेक बेर छिप लेबही तू गोलीसँ? कहियो ने कहियो तऽ गोली तोहर छाती में तऽ जेबे करतौ। अरे प्लीज, एको महीना के लेल कम से कम कहियो ने बियाह कऽ लेता यार। प्लीज, एक एक महीना के लेल हम हमरा से बियाह कऽ लिअ यार, प्लीज प्लीज प्लीज। अच्छा, एक महीना बाद जे छै से विधवा विधकरी बना कऽ हम, मतलब विधवा बना दिए हम ओकरा? नहि, एहन काज हम नहि करै छी। चल चल चल, चलू, चलै चलू, निकलै चलू सब आदमी। चलू चलू, आब चलू एतऽसँ। कहने रहिए टीवी नहीं चलबै ले, तार हटा के राखे ले, अपने उन्हें चालू भऽ जाइ छै टीवी आर्टिफिशियल इंटेलिजेंस सँ। कहलिए तार काटि कऽ राखे ले टीवी के, लाइट कटवा दे के भरि गाँव के ट्रांसफार्मर नहि जरा देलिए तऽ हमरो नाम नहि करिया।